आइ हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल अछि जे रविन्द्र भाइ, जिनका माध्यमसँ हम मैथिली मञ्चसँ जुड़ल, कारण 1970के दशकमे मैथिली काव्य मञ्चके अर्थ होइ छलै रविन्द्र महेन्द्रक सङ्गीत। शब्द आओर स्वरके एतेक मधुर प्रस्तुति आन कोनो भाषामे नहि छलै। मैथिलीके ई सौभाग्य भेटल। रविन्द्र भाइके नामसँ एकटा बंगलामे सेहो बहुत बड़ा बहुत बड़का कवि भेल छथि रविन्द्रनाथ ठाकुर। हुनका समय, समाज आओर भाषा तीनूके सहयोग भेटलनि। रविन्द्र भाइके से नहि भेटलनि, लेकिन हुनका कारण मैथिली सौभाग्यशाली बनल। मैथिलीके जे विशेष जनाधार भेटलै ओहिमे रविन्द्र भाइके योगदान बहुत महत्वपूर्ण छै। ओ फिल्मोमे मैथिलीके आनलनि आओर अनेक काज एहन केने छथि जे वएह कऽ सकै छलाह। तऽ ताहि हेतु जखन ओ चलि गेला तऽ हमरा सबके एकटा जीवनमे रिक्तताके अनुभव भेल जे आब मैथिलीके ओ जनाधार समाप्त भऽ गेलै। हमरा बहुत नीक लागल जे हुनकर सुपुत्र, जे स्वयं एकटा नीक कलाकार छथि, गायक कलाकार अवनीन्द्रनाथ ठाकुर, ओ एकटा संस्था बनेने छथि संगीतायन फाउंडेशन। बहुत नीक नाम छै। संगीतक मार्ग, आयन मने मार्ग होइ छै, संगीतक मार्ग, जेना रामक मार्ग रामायण भेलै। तऽ संगीतायन फाउंडेशन 7 अप्रैलसँ, जे कि रविन्द्र भाइके जन्मदिन छनि, ताहि दिनसँ यूट्यूबपर एकटा कार्यक्रम प्रति रविवारके प्रस्तुत करऽ जा रहल अछि। निश्चित रूपसँ संगीतायन फाउंडेशनके माध्यमसँ ई प्रस्तुति नव पीढ़ीके रविन्द्र भाइसँ जोड़तै, आओर रविन्द्र भाइसँ जोड़ैके मतलब भेलै जे नव पीढ़ीके मैथिलीके ओ जे जनाधार छलै ओहिसँ जोड़ब। कविताके माध्यमसँ, गीतके माध्यमसँ जे रविन्द्र भाइ जोड़ने छलाह से पुनः प्रस्तुत हेतै। हम अवनीन्द्र जीके शुभाशीष दै छियनि जे ओ अपन संकल्पमे सफल होथि, आओर अपने सबसँ जे सुनि रहल छी तिनकासँ अनुरोध जे एहि प्रस्तुतिके लोकप्रिय बनाबी, अधिकसँ अधिक लोक तक पहुँचाबी, से हमर आग्रह। धन्यवाद। बुद्धिनाथ मिश्र।